भऽ चुकलहुँ हँ बोटेनिकल गार्डन पर छी हमसब एखन। हमसब अहाँ सबसँ भेंट करब अगला वीडियो में, मतलब नेक्स्ट एपिसोड में, जंतर मंतर दिल्ली। जय मिथिला, जय जानकी। आब हम सब पहुँच गेलियै राजीव चौक। कतऽ जेबै फेर हमसब? राजीव चौक से फेर उतरबै आ फेर पटेल पटेल चौक रो, पटेल चौक। हाँ, तऽ हमसब पहुँच गेलहुँ राजीव चौक मेट्रो कतऽ स्टेशन। पहुँचलहुँ एखन हमसब? राजीव चौक पहुँचलहुँ। हाँ, हँ। बता अपना सबके कते टाइम लगतै? बस दूटा स्टेशन छै, मुश्किलसँ 5 मिनट लगतै, लेकिन पहिले हमरा सबके भेट जाय मेट्रो, फेर हमसब भेंट करै छी अहाँके जंतर मंतर दिल्लीमे। तऽ साथीगण, आब हमसब आबि गेलहुँ हँ पटेल चौक गेट नंबर 2। बस एतऽसँ हमसब जा रहल छी जंतर मंतर दिल्ली। आबि गेलहुँ हँ ओना, लेकिन बस लोकेशन पर हमसब जा रहल छी। देखियौ गेट नंबर 2 केहन छै, मतलब पहचानि लियौ, इएह छै अहाँके गेट नंबर 2 और ठीक ओकरा सामने गेट नंबर 1 अछि। आबि गेलहुँ हँ भैया, हमारे से जंतर मंतर के रोड देखा रहले हँ। पूरा बोर्ड मतलब अहाँके बता रहल अछि कतऽ पार्किंग छै, कतऽ कतऽ अहाँके जंतर मंतर रोड और कतऽ संसद मार्ग, से अहाँ सब देख लेबै। बाकी आप सब आब हम सब प्रस्थान भऽ रहल हँ जंतर मंतर के तरफ। बिल्कुल। उदय भाई, जय मिथिला। ठीक छी अहाँ? ब्लॉग बना रहल छी। जय मिथिला, जय मिथिला। केहन छी अहाँ? बढ़िया बढ़िया बढ़िया। आइ मतलब अहाँके केहन लागल एतुका मतलब सांकेतिक प्रोग्राम में? मतलब बड़ा नीक रहे। अहाँ सबके दिल्ली टीम के तरफ से बड़ा नीक कार्यक्रम भेलै हन। पहिल बेर दिल्ली टीम के सब नया साथी सब मिलकर केलखिन हन। बढ़िया संख्यो रहे और बड़ा नीक लागल हमरा सबके। बढ़िया छै, अहाँ सब एहिसँ आगे और एहिसँ पैघ पैघ कार्यक्रम करबै। नहि, हमर सबके मतलब एकटा मतलब प्रारूप छलै एकटा पहिला, पहिला रहै, तैयारी बहुत बढ़िया रहै और शॉर्ट टर्म कौशल भाईजी बड नीक मतलब के मतलब बिल्कुल बिल्कुल हुनका नेतृत्व में और बहुत बढ़िया कार्यक्रम भेलै। बाकी जे जेना हैत, अहाँ सबके जे मतलब हाईकमान के आदेश हेतै, हमसब जरूर पालन करबै। एखन बहुत बाकी छै, एखन बहुत आंदोलन करे के छै, बहुत सारा चीज करे के छै, तो साथ रहिए सब गोटा। बिल्कुल, जय मिथिला। रवि, किया नुकसान हेतै कि हम देखै छी जे फुल टाइम दै छै मिथिला मैथिली आंदोलन के, और मिथिला मैथिली आंदोलन में हमरा निजी अनुभव, बहुत लोक के अनुभव छै, फंड के महा अभाव। अहाँ 24 घंटा बेरोजगार भऽ जेबै, लेकिन अहाँके पास पाइ नहि रहत जे अहाँ ट्रेवल कऽ सकै छियै, तऽ घरमे बैस कऽ अहाँ फेसबुक पर कमेंट करैत रहबै केकरो से रिचार्ज करवा कऽ। तऽ 24 घंटा में 18 घंटा फेसबुक पर कमेंट करबै, ओहिसँ मिथिला आंदोलन तऽ आगाँ नहि बढ़तै। बढ़तै की? तहन अहाँके प्रोडक्टिविटी कतेक भेलै? 24 घंटा में किछु नहि केलियै, 4-5 दिन के बाद कतौ से पाइ लागत, 1-2 घंटा जाके 1-2 दिन में कोनो काज कऽ देबै। ओहू से मिथिला आंदोलन के भला नहि होवला छै। मिथिला मैथिली आंदोलन के भला तखन हेतै जखन हमसब जे काज करऽ आयल छी ओ काज में एक्सपर्ट भऽ जाय, योग्य भऽ जाय। आ संगे संगे अपना साथ अगर अहाँ अपन काज में एक्सपर्ट छियै, योग्य छियै, तऽ दिल्ली में ई क्षमता हरेक आदमी के छै जे 50 आदमी 100 आदमी के बजा सकै छै। अहाँ अगर अकाउंटेंटे छी, अहाँ अगर इंजीनियरे छी, 10 गो के रोजगार लगा देलियै अपन काज में, अगर अहाँ कम एक्सपर्ट छी, 10 गो के मदद कऽ देलियै, तऽ 10 आदमी के अगर साल में 1 बेर 2 बेर बजेबै तऽ एबे करत। तऽ ओहू से अहाँ जे छै से मिथिला आंदोलन के आगाँ बढ़ा सकै छी। इतिहास आइ के लिखल जेतै तऽ हमर ई नाम नहि एतै कि हम चुपचाप बैस कऽ देखै छलियै, ई एतै कि आदमी संघर्ष करै छलै। ई भीड़ ओहो छै जे जतबा भेलै हँ, 10 आदमी छै, 10 आदमी जहिया भी मिथिला आंदोलन के इतिहास लिखल जेतै तऽ ई कहल जेतै कि आदमी चुप नहि रहै, ई अकेलो रहै तऽ आबि कऽ बैसल रहै, ई लड़ि रहल छलै। और जहाँ तक रहलै भीड़ भाड़ वाला बात, तऽ भीड़ भाड़ तऽ बहुत अखन मधुबनी में माही मनी सबके समापन सांकेतिक धरना प्रदर्शन का। तो बीके भाई, की हाल चाल रहल? तो बहुत उत्कृष्ट रहल आजुक सांकेतिक धरना प्रदर्शन प्रदेश अध्यक्ष कौशल झा जी के नेतृत्व में। और हम सब चाहै छी कि आगामी जे हमर सबके सांस्कृतिक प्रोग्राम के अलावा जे हो धरना प्रदर्शन हेतै अपन मिथिला मैथिली अपन माटी लेल, ओ बड़ मतलब भव्य रूपसँ हेतै, ऐतिहासिक रूपसँ हेतै और हम सब जरूर आगाँ एबै। कनि गला बाजि गेल, लेकिन कोनो बात नहि। मिलै छी अगला वीडियोमे। जय मिथिला, जय जानकी। ई देखियौ, ऑपरेटर बैसल छै एतऽ मेट्रो के मतलब तहकीकात करऽ ला, कतऽ कोन मेट्रो जा रहल छै, नहि जा रहल छै। ओकर मॉडल देखियौ की केना छै अहाँ सब। साथीगण, कनि राजीव चौक में हमसब कनि भुतला जाइ छियै कि नोएडा के मतलब पारी के तरफ से स्टार्ट होइ छै कि नहि होइ छै। घुमैत फिरैत भुतलाइत हमसब आबि गेलियै धीरेन्द्र भाई के संगे। आब धीरेन्द्र भाई कनि मतलब मोन चकरा रहल छै तऽ बुझि गेलियै रहै अहाँ सब वकालत करै छथिन, मतलब पूरा रूल रेगुलेशन हिनका सब अवगत छै, ताहि दुआरे हम बैसल छियै, नहि तऽ किछो भऽ सकै छै। बाकी जय मिथिला, जय जानकी। आ अहाँ सबसँ आशा करब कि अहाँ सबके ई वीडियो बड़ नीक लागत और नोएडा पहुँचैत देरी अहाँ सबके सूचना इएह वीडियोके अन्तमे जरूर भेजब। आ कनि भूख सूख सेहो लागल यऽ, कनि घरमे मतलब कहलियै खा लेने छियै, लेकिन किछु खेलियै नहि। आब जेबै हम खेबै खाना। कतना खेबै रो, मतलब घरमे जेबै खाना खेला कि मतलब कतौ ओतऽ रस्तामे? रास्तामे कतौ देखल जेतै पहिले। तऽ साथीगण, आब हमसब मतलब पहुँच गेलहुँ हँ अपन प्रवासी मैथिलके रूपमे। हमर सबके गाँव इएह अछि, अहाँ सबके बुझले हैत नोएडा। तऽ बोटनिक गार्डन पहुँच गेलहुँ हँ। आब हमसब घर जा रहल छी, किछु खा लै छियै छोट मोट चीज ओकरा। साथीगण, आब हमसब झाल मुढ़ी खा रहल छी। वीरेंद्र भाई तऽ मतलब बहुत जल्दी खा लेलखिन, पूरा खाली भऽ गेलै। ना ना अपना भाई, गलत बात छै भाई, तू अपना अपना ने। हँ, ठीक छै ने? तऽ हमसब घर जा रहल छी, फेर मिलब। जय मिथिला, जय जानकी। जय मिथिला।